हमर नहीं करे है मौगी, अपने मन से जे मन भेल से केला। भगवान लऽ दऽ के एगो हमरा बेटी देला, सोचली बेटी के बियाह धूमधाम से करब, घर देखी में लड़का देखो जाब हम, तऽ मौगी हमरा नहीं जाय देलकै। कहलकै हे मर्दबा ए तू कतऽ चलले, तू रह घर में आ हम जाइ छी लड़का देख। मरबै ई कोन बात भेलै? मर्दबा के बैठा देलकै घर में आ मौगी भऽ के गेलै लड़का देखै लए। बड नीक लड़का देखलकै सुनलकै, लड़को देखे सुनय में बढ़िए छलै। बेटी के बियाह धूमधाम से केलक। की कहू तैयो पर टेंशन आई अबे है सार बेटी तो ओकरा टंगरी नहीं छाड़लिए तो फेर नहीं हमर नाम नाम हगना कलकतिया वाली ए! गाय मौगी बाप रे बा, एना कैला बाबा के हाला करै छै मरकी वाला, कंठ ने कंठ गोला हो भग जे ठे करै छै। हमरा कैला हेतै कंठ गोला? आय आय सार बेटी ओना नहि। आब अवस्था भेल है, अवस्था तोरा भेलौ। गै केहन खुनिया खानदान के हौ गै, ग कखन तो जे हाथ सीधा रखतै नहि रखै, नहीं रखै, जखनी तखनी वधवाद कऽ कऽ पीटे हे। कहता आब बूढ़ पुरान भेल, ई बेटी जमाय भेल, आबो टोला पड़ोसा में नहीं जबै घूमऽ ला, तऽ मरकी वाला मरतै तऽ के काना अतै? कोई अतै? नहीं अतै। कही के तू हमरा मारे पर लागि गेली के मतलब? देख ले लाठी ने बजर गिरा देबो पट दबर, हमरा नहीं मार। तऽ तोरा नहीं मारियो तऽ केकरा मारिया? या सब दिन के अवस्था एके रंग के लोग के रहे है। हैं कह दैया गा नवारियो में यहिना करे दीदी, कह दैया कुछो हो नया धया आयल रही, खाना पीना बनवाला कहे 10 आदमी के आसरा, तोही कहे तऽ आलू के भुजिया जे एक कठौती करते आ तेल देते मुन्ना लऽ कऽ नापि कऽ, तऽ भुजिया ने लीदी जकाँ पिसा जतै। आँय तऽ हम कनिका बेसी तेल धऽ दिए तऽ बुढ़िया छाती पीटे, गाय दैया गाय दैया गाय हमरा बेटा के बिलटा देते। हम हो तेहने हम कहिए यै my हम नहि बिलटैलिया, अहाँ अपने बिलटैने छी जे 10 गो का जनमैने छी। बस झगड़ा भऽ जाय। ई मरकी वाला चूल्ही पर लात धऽ कऽ पट दबर कोठी पर छड़पि जाय, आ कोठी पर जाकऽ पबै नहि है तऽ छड़पि कऽ चाट मार। आ अखनी देखियौ आ बाबा के सारा पर ठाड़ा है। यानी सुनना बस एगो बात करके है। नहीं हमरा सुनत। कहले या ना हे ओना नहि करू, हमरा नहीं मार खाय के। मारबो नहीं खाए, प्यार मोहब्बत वाला बात करबो, I love you darling, या ना। दौड़ मरकी वाला कही प्यार मोहब्बत वाला ओना माइक ने कही है। तऽ तोरा प्यार से बजबै छै एबे नहि करै छै। कथी बात है जल्दी से कह। हाय गे मौगी, ये ना ते घर दुआर खुजले छोड़ के आ उड़ जा मारे छी, कोनो चोरबा के घर में तो सामान चोरी करके चल जेते तू। आय आय अरे बड़ा की बाला रे तोरा हाथ में बजा ना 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 अरे मार मार बेटी कहीं क्या मार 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 के मार मार चलते मार मार। तो सब कहै छी जे कैला कलकतिया वाली मोटाइली मारते मारते थुरि के फुला देने है, बुझले? मार ना आरो मार ना, पित्त जे लहरलो हमरा मरकी वाला। सुतली राति ने छाती पर जाके बैठ जे, बस करकरा के परनमा तेज देवी। तैसे पहले हम दिमाग चला के रखने रहबे। कोन दिमाग? छाती पर चक्कू धके सुतल रहबे। गई देखी गई गई गिरह गिरह में एकरा बुद्धि है, एकरा पता रहते जे घर वाले छाती पर लात दिया अबैया तऽ चक्कू तानि कऽ रहते ठाड़ा भेल। देखली तू अपन कनिका चालि सुधार, आब फरकी पर जइबे, आब धिया पुता नहि छै, बुझलै? हाँ। हमहूँ आब अवस्था भेल बूढ़ पुरान भेल। मर भाई के तू अभी ते बूढ़ पुरान भऽ गेली गाय। तऽ कथी छौड़िए छी? आय एगो बात कहता मौगी, तोरा जे गोलगप्पा जे भेटल छल कहि देलक काकी, तऽ तू कहली काकी नहीं कहले। आइ गे केना कहतै गाय गधा कसन के मर्दबा है। अखिन तऽ जे हम दुनू गोरा जाइत रहै छियै मार्केट ने तऽ हमरा लोक देख कऽ कहै है भौजी केना छी, आ एकरा कहै काका केना छा। आँय तऽ हम गोलगप्पा के एतबे बात कहलियै दीदी, कहलियै कथी ये बौआ, या गाँव के रिलेशन है जे से यहाँ कहू, आ शहर बाजार ने देखै छी मार्केट ने देखै छी तऽ काकी कैला भौजी कहि दू ना, वह झगड़ा लगा देलकै तै पता है नंगरी पर खड़ा भेल। अच्छा से बात। हाँ भौजी आय। अरे बन गया ठबा सैया। हाँ गई बटकी बो। घर वाली के कहे है भौजी? जब घर वाली सुनबे करते तो साई भके कहे में कोन नेतराज। मोर की वाला मर जैते तऽ नहीं होइत। भौजी हाँ या बौआ कहू ना। सार के मुंह में लाठी के मार देबो तोरा। तो नहीं बात, तो नहीं बात गै, एकरा पर तऽ हम कन्फ्यूजे रहै छी दीदी। कतौ जोरे जोरे जेबै तऽ कोइ जकरा बुझल है से कहते घर वाला यहाँ के है, नहीं तऽ हमरा कहते कि जे के है, जाउत है, बेटा है, के है, देवर है। हमर तऽ जिंदगी कन्फ्यूज। देखा नहीं ओते टा के लगै है बच्चा नहीं, बूढ़ भऽ गेलै आ चालि है बच्चे वाला। अहाँके केकरा देखलियै घर वाली के कोरा में जाकऽ सुति रहै है, आई मरकी वाला कोरा में बैठ कऽ सुति रहै है, से एकर बेमारी। 9 बजे राति में 8 बजे राति में कहते कथी कलकत्ते वाली खाइ ला, आ 5 मिनट लेट भेलै तऽ फोफ काटऽ लगै है। अहिना राति में भेलै, जखने फोफ काटऽ लगलै गजा हमर तरकारी खदकते है की केली, कहले उठेबै तैयो हमरा मारत। तऽ गैर तर जकाँ जेना बच्चा के कोरा लै है, पट दबर धोती ने हाथ घुसिएलियै उठा कऽ छानि पर धोइ। वही ला है बिन बिन्नी लागल जे हमर भौजाइ देखत, हमर टोल के लोक देखत, कथी कहते बहु कोरा लऽ लेलकै। आ एकरा ई लाज नहि है जे सुति रहै है कैला। तू कह की चाहै छी? कहि दियै? कहि दही। सुनै जाय चाही। तसैया तसैया लैका नियन सूत जाला कोरा में, तसैया लैका नियन सूत जाला कोरा में, दिया के अजोरा में, तसैया लैका नियन सूत जाला कोरा में, दिया के अजोरा में। भागला कथी भागल, कथी भागल है? बान लगै है यानी आ सुतई के बेरिया हमारा अचरा के ओढ़ेले, सुतई के बेरिया हमारा अचरा के ओढ़ेले, आ ओढ़ना बिछौना अपना लात से बटोरेले, ओढ़ना बिछौना अपना लात से बटोरेले। केतनो त केतनो दूधवा पियाई भर कटोरा में, त केतनो दूधवा पियाई भर कटोरा में, पिया के अजोरा में, तसैया लैका नियन सूत जाला कोरा में, पिया के अजोरा में। कैला साई के बेइज्जती करै छी अते कोई के सामने में गई। सुनियो, बहू के जब थूरै है तऽ इज्जत बढ़े है, आ साई के कहि देलियै तऽ इज्जत डाउन होइ है। करम में रहे सहिया मिले लड़कैया में कहा करू, सहिया मिले लड़कैया में कहा करू। देखिए कतौ जे धार देखा तऽ पट दवा देखिए, हाँ छरैक जाइत कोरा। देखिए सहिया मिले लड़कैया में कहा करू, सहिया मिले लड़कैया में कहा करू। हे सुन कहै छियै, जब गौना करा के एलियै तब एकर बुद्धि देखी। 18 बरस की मैं गौने को आई, 18 बरस की, 18 बरस की मैं गौने को आई। हे जब गौना करा के एलियै तऽ कहले कथी घरवाला संग निक निक बात बतिया गेलियै, बतियाय ला हमार घरवाला कहे सैया पुकारे मैया मैया मैं का करू, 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 सैया मिले लड़कैया मैं का करू, गे मौगी एहन गीत जे गाबि के सुनाबै छी हाँ। तऽ अपन परंपरा वाला गाबि के सुना ना। गे गे जकरा परंपरा नहि कहऽ अबै है, परंपरा कहता। परंपरा सुनलियै? धोती में चुरका नहि जाय मरकी वाला के। परंपरा सुनबे? हाँ सुना ना। मुँह तऽ है बानरे सन, लेकिन परंपरा में है अखिन तो पिया मोरे बानर। कथी कहली? नहीं नहीं खिस्सा कहै छी, खिस्सा। हम बनरी पिया मोरे बानर, हम बनरी गाछ पर सकुना कोठा पर सगीना। देखिया टेढ़ा भेलै टोंगरी के मोरे बानर। बगल मन ठीक तार के टांग टेढ़ तब कोना कैला मारै छै? देख ले, गलती सब मिस्टेक नहि कर, नहि तऽ थोथना तोड़ि दे। अच्छा ठीक है, ई बात सब छोड़। पति के परमेश्वर मानै छै तऽ झरखाने कुटि देत, आ जहिया पीटा लगबै तकरा बाद कहत हाँ कलकतिया वाली साँइ के थुरलकै। कथी भेल कहबै तब ने बुझबै। ई बात सब छोड़, अब मुद्दा पैया। हाँ कहू ना, कोन मुद्दा मुकदमा लऽ जायब कहू ना। बडनी की बेटी के बियाह धूमधाम से केलही। हाँ हाँ से तऽ करबे केलियै। हिर्रो सन के जमाई तकलही। या कोई दुसतै? हाँ सबके भोज खिएलियै, सबके ब्याह तिहार देलियै, हीरो जमाई कैली। हाँ हाँ तो तोर वे हिर्रो जमाई हाँ। हमरा मोबाइल में फोन केने छलो। गै दैया गै, मेहमान छलैया फोन कयने? हाँ मेहमान छलै फोन केने। कथी कहै छला? कल के बाबूजी। गै कते जोर से डिरियाइ है गै। कथी कहै छला कहू ने। गोर लागै छी। तऽ गोरे लागल के तऽ हमर गोर तोरा आबि गेलै। आ बाबा दाई जमाई के कहबै एहन बाप के गोर नहि लागो, कहै बाबूजी जुत्ता मारै छी। मारबै एके चप्पल ने। नहि गोर लगला? हाँ। आशीर्वाद देलियै? देलियै। हाँ तब कथी? कल के बाबूजी। ये स्थिर सा बाजू ना हगा जाइत। थोड़ा ओहि पर कैला ध्यान दिले बाप बाप। ध्यान दे, चार चार गो धोती में चुरका चुरका रखने है, शांत नहीं रहे, स्थिर सा बाजू ना, स्थिर सा। कल के बाबूजी। हाँ। हम यहाँ आबै छियै। क्या मेहमान? नहीं। क्या था? कहलकै हाँ। हम आबै छियै। मेहमान अबै? हाँ। गै गै गै, आइया बेटियो अबैया? हाँ बेटियो आबैया। गै मरकी वाला के बजर नहीं गिरते गै? कनिका पहिले दीदी कहने रहितो हे, एते भंटा छलैया घरे, अखनी चैती भंटा में नहि पिलुआ भऽ जाइ, जमे के कतरि कतरि के बकरी के दऽ देलियै। कहिते तऽ चारिो गो तरुआ निकालि लितियै गौनी वाला। मेजमान के लागी तरुआ तरैला आ साई के लागी कथी किछो नहीं। कनि गौर से देखी हमर साई के, तरुआ खाय वाला मुँह है गै। आँय आगाँ सौंसे मुँह पिठार लगा कऽ कड़ाही ने गुड़का देबै तऽ तोहीं सब कहबै करैला भरुआ घर ने बनैने दूर तो खैबे तरुआ। आइया हाँ। ता छौरी कहै छला जे माय से बात करऽ के है, से नहि कहला? कहल के हम कहली मतार के आवे तो दोसर अंगना में टंडेली मारे। तऽ कथी भेलै? अबै है ओतबे बात है ना। पहले पूरा बात सुन ना। कहू ना। कल के बाबूजी अहाँ सब चिंता नहीं करू, अहाँ के घरे हम घर जमैया बन के रहब। घर जमैया? हाँ। जमाई कहलक? हाँ जमाई कहलक। गई दैया गई गई, वही दिन ला मरै छलियै, एगो बेटी दर दुनिया में, बेटा के आँखि नहीं देखली। आ बेटी के ज्ञान देखी, हमर बेटी सोचने होतै जे मतार बूढ़ भऽ गेल, बाउ बूढ़ भऽ गेल, बूढ़ के सहारा के है, तऽ मेजमान के सिखा पढ़ा के लबै हे। हाँ। बूढ़ के सहारा बनि जाए तऽ बड़ निमन बात है। त कान खोल के सुन ले मौगी। कथी? जब तक हम जिंदा रहबो तब तक हमरा कोनो सहारा नहीं चाहिए। तऽ मरि जो न कहले। नहीं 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 ठीक है, भगा देबी ले। अगर जब मेजमान से गाल मुंह फुला के गेलो हाँ। त तोरा ताती लगा लगा के मारबो। गए गए, एगो मेजमान ला कहले हम दाँती लगाबी दीदी, आबिते दारे ठोठरी पकड़ के भगा देबै, हम नहि मारऽ जाइ छी। हाँ। आ कहूँ जे मेजमान। हाँ कथी मेजमान? मेजबानके जे ठोठरी पकड़बै तऽ जिंदगी भरि तक कहत जे गेल छलियै ससुरा, गाल मुँह फुला देला, आब दोबारा नहि आयब। हाँ तो उहे जे गाल मुँह फुला के गेलो तब देखिए तोरा की करबो। आया तऽ गाल मारबै तऽ गाल मुँह नहि फुलेतै। से तू जानबे। अच्छा ठीक है, जेना होतै तेना हम कऽ लेब। हाँ तऽ हम चललियौ। आब कतऽ चलले? जाइ छियै खेत। खेत में कथी करऽ जाइ छै? गहूम थ्रेसर से दौनी करब। भगवान करे ओहिमे भूसि सब पार रहे, काटि ले मरकी वाला के मरि जाय। कैला भारी भऽ गेलियै? नहि नहि, अहाँ कतौ भारी गे, एहन घर वाला लोक देवता पितर के पूजैया जे एतनी टा के रहे जेबी ने धऽ कऽ मसरुआ के। जा जा गे दीदी गे, डाइन जोगिन दुनिया में बड। हमरा साँइ के जे कोई कऽ दितै, बौक बना दितै, कुछ नहीं बात रहे है, मारा लगे है कही ता। आगे मर मेजबान अबे तो ओहिना भगा देबे गे। अखने लोक कह जे कलकतिया वाली जमाई केना केलकै, इएह बुद्धि हम दोसर के कहबै नहीं। मिथिलांचल है या जमाई जे अबै है तऽ तरुआ बघरुआ चाही। हम जाइ छियै अपना घर के भंटा खा लेलकै ना, दियादनी घरे से कोनो हरियर तरकारी होतै तोड़ि देबै बघारि देबै। आ मरदबा कुछो करू मारबो करतै कि ना, तहिना मारि गारि सहबै आ रौताइन भऽ कऽ रहबै। हाँ दीदी या बड़की दीदी या घरे पलवर तलवर नहि हबे, कनिका लबियौ ने।